बहुत दिन के बाद हम बहिन गांव जाई छी। बहुत दिन के बाद हम बहिन गांव जाई छी। बहिन के घर केने छै, बहिनोई के घर केने छै, रास्ता भूतलाई छी। बहुत दिन के बाद हम बहिन गांव जाई छी। डार्लिंग, OMG, कितना अरे इसी खटिया गांव- लग रहा है यार, ये ऐसा विलेज। अरे ये गांव घर हुआ, इसी गांव में मेरी सिस्टर का शादी हुआ है। लेकिन घर किधर है? जब मैं छोटा था तभी मैं आया था, अब तो जवान हो गया, शादी भी मैं कर लिया। लेकिन कितना पता नहीं चल नॉनसेंस रहा लग रहा है ऐसा विलेज में। मैं तो पहली बार आई हूँ वही और ना। मुझे ऐसा नहीं लग रहा कि मैं सरवाइव कर पाऊंगी। अरे चलो ना डार्लिंग, सब कुछ यहाँ पे व्यवस्था होगा, तुम जो चाहोगी वो मिलेगा यहाँ। भले ये गांव घर है लेकिन सारा कुछ का व्यवस्था रहता है। छी, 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 कितना गंदा स्मेल आ रहा है। अरे गाय गोबर कर दिया है, थोड़ा सा बदबू करबे करेगा ना। इसी पे यहाँ पे खाना पीना बनता है। यहाँ का समझ तो गए? रोड भी सही नहीं है, गार्बेज इधर से उधर बिखरा हुआ है, मतलब इतना गंदगी में लोग कैसे रह लेते हैं। क्या करोगी, आदत बन जाता है धीरे धीरे। क्या हुआ? ओ, हाँ। सामने घर दिखाई दे रहा है, वही मेरा सिस्टर का घर है। ऐसा मत करना कि किसी के घर में घुस जाए। नहीं नहीं, पूछ लेंगे उसके बाद अंदर ढुकेंगे। अच्छा। चलो चलते तो हैं। हमर से या कता छिया या ई बाजार खसुआ बोर होय है आ कता चल जाय है से नहीं जाय या हमर से या कता छिया या। ओ हमर सासुर छै का है रे चन्ना, ओ है रे चन्ना, ओ मोटकी बौ खातिर बिनै छी मे चन्ना, ओ मोटकी बौ खातिर बिनै छी मे चन्ना। बाप रे बाप, बौ हमर मोटकी जे है एते हुमा चाने मारे है कि मचान के तोड़ दै है का। बेरी बेरी मचान के हम जे है बना अबै छी आ बेरी बेरी मौगी तोड़ दै है का। तते बड़का धुमधुसरी नहि है से की कहै छी हमरा। आँय, केना केना के इहो बलि तोड़ने छलै, इहो बलि तोड़ने। बाजार खसुआ टुनकी वाला कहि के ई कथी हिया पर कर रहल छियै? गै, मचान जे तोड़ली से मचान बना रहल छलियै। मचान अभिये भी लेके, जा, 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 जा। अभिये भी लेके है। पता है अहाँ के की खुशी के बात छै? की खुशी के बात है? यो हमर भाय हमर भौजाई आवे है दिल्ली से। जा। हाँ। अहाँ के भाय भौजाई आ रहल है। हाँ। यानी हमर साथ और सरोजनी। अहाँ के सरोजनी। बताइए। बुझियौ, कहलिए बुझियौ। कि, उतरू ना। आ ये तऽ फोनो नहि केलकै हमरा। फोन हमरा केलकै भैया, कहलकै कि जे दाय आबै छौ तोरा यहाँ गाम जाइ छलै, तऽ कहलकै तोहर गाँव रस्ते में पड़ै हौ, तऽ पहिले तोरा गाँव में भेंट उठ कऽ लेबौ तकर बाद जेबै। कहलिए कि एहन करू ना, जाउ अहाँ आलू के चोखा आ दालि बना दियौ जल्दी। बना खस कर, चुनकी वाला कहि के। बुझियौ। हमर भाय भौजाई आबै है, आलू के चोखा बना दिए आ दालि भात बना दिए। कथी बनाबियै, कथी? कहलिए कि यो हमर सैया जी, हाँ, हाँ। यो हमर राजा जी। बुझियौ। कहलिए 1 किलो पाली एक रहते कते पोल होबै है सिया के? आँय? 1 किलो मटन ला दियौ ना। हाँ। हाँ, आ मटन ला देबै तऽ मटन आ चावल बना देबै। रे अहाँ के जे है, की कहै छै, भौजाई खेतै मटन है ना, आ भैया यहाँ के खोलत बटन। तोरा कहि के 1 नंबर के खेला रे, 1 नंबर के खेला रे, खाली एतबे पर ध्यान रहै है। आँय? और एहि के आगे कोनो दुनिया है कि नहीं है? दुनिया है नहीं था। कोन दुनिया है? की कहै छी हमरा, की करै छी बीच में बताउ। अहाँ के कहै छी कि अहाँ जाउ आ 1.5 किलो मटन लियाउ आ ताबे हम एने ओरियान पोरियान करै छियै। बुझियौ। बुझलियै? हम कहलियै मुर्गा सस्ता में मिले उएह लऽ लेबै का। हाँ, हाँ, शॉर्टकट में निकाले ला चाहे छै ना, एते दिन पर अच्छा, हमर ठीक भाई है, ठीक भौजाई है, एला का। ठीक है, हम लऽ कऽ आबै छी। मजर खसुआ कहि के सुन, जो सुन, प्याज काटि कऽ लहसुन छील कऽ राखी। हाँ, हाँ। गेदाय, गेदाय, हमर भाई भौजाई आबै है। अइतै तऽ बढ़िया से मान सोगात करबै तब ना कहते हमर भैया भौजी कि हम गेल छली ननद नंदो सिंहिया तऽ हमरा कते अच्छा से खातरदारी केलक। जाइ छियै हम घर पर बहुते काम काज होते। देखो ना ए, अरे छीटे चाय में ई खाई ना तो खाली चॉकलेट दियो तोरा लाके, कहाँ से तो चॉकलेट लाइएगन, बोरा के बोरा चॉकलेट खाए छे। देखो देखो, हाँ, हाँ, आई देखो ना हमर जे बेटा पुतहु है घर में गुस्सा रहा है सरवा हमर बेटो कोना गाले रे बउआ नहीं आ गलती घास नहीं आ गल आ कुट्टी काट के दिहन माल के ई सुखल ई जो भुस्सा यहाँ पर दूध होती तै। अरे जकरा घर में गाय हुआ नहीं उ तो दूध के लिए छुछुआत रहा जात रहा, आ घर में गाय रहते हुए घर में एते देखो दूध खेता आ करता कोई नहीं, अकेले बुढ़वा करते बुढ़वा। हाँ बोनो करा बधारियो करा सब जगह अकेले अकेले करा कर। ओना करे कि हरियरी कनि दिए ला गाय के ते दूध होती ते से नहीं सरवा घरे में घुसल रहे दुनू प्राणी मिलके अकेले हमरा सब काम कर रहे देखो हो तू ओरे ले निक लागे छौ तकरा खातिर जे है खिज्जा खसी का जे मांस लबे ला ए खिज्जा खसी ए के। कुबत न रहा जा जा जा। हमरा बाबू की कहै छ की कहै छियो सरवा घरे में घर वाले लग घुसल रह छै हैं कनि माल गाय के देखबी नहीं हैं तऽ माल कनि सानी पानी दीती माल या तू देखते छ तऽ हम ओमे की करिए हाँ सरवा सब काम हम ही करियो आ तू घरे में घर हमरा वाले लग मात्र रह। दूध खाए से मतलब है का दूध खाए से मतलब है फोकटे में आ जाए दूध रे फोकटे वाला जोला खाए वाला पैकेट वाला दूध खाओ ना खाओ ना पैकेट वाला दूध हमर सारा सरोजनी जे दिल्ली से आ रहले है की कहली सार सरोजनी हमर दिल्ली से आ रहले है दिल्ली से आ रहल हन एकरे खाले जे खसी के मांस लबे ला बाजार पर ओ तें दुआरे तू भागल जाइ छलही हाँ, हाँ, अरे हाँ। सरवा कहीं के हमर बेटी जमे आवे है तो तोहर कनिया के पानियो ला ने पूछे ओकर आ सार छोड़ने दे जैसा कहल के कि मांस लाबे खस्सी के हाँ कथी लोग गेल हन बाप के ठुल्लू हैं? आ, हाथ के तो मार के जाय नहीं होकर आ आइयो। जाके खस्सी के मांस खुआबे ला हमर सास सरोजनी देख तोरा झांक पड़ जाई हां आ झाँक पड़ गरम जाए हो जाई अरे झाँक हमरा किया पड़े झाँक तो तोरा दुनू के पड़े हो ना हमर बेटी दमाद आवे है तब 1000 रुपया धक 1000 रुपया धक हाँ? खसी के मांस लबे जाइ छै यार कथी है ससुरबा के देतो घर हमरा लग किया आबै छै किया दो मारबा सरबा अभी हम पेटे में हुराक देब हम डंटा हम बैठा 1000 हम इनका दिए किया कहबै? कहन कि दिन सह अच्छा ठीक है नहीं देबा तो बात खत्म कर हम अपने पाई से लेबै खरीद का हां जो जो ले चलो। बड़ा सार सरोजनी वाला काला है बड़ा सार सरोजनी वाला वह उठा के दऽ देते एते दऽ देते उठा के हाथ के तो मैल देबे नहीं करतो घर आ सार सरोजनी के करे है कर घरक काम छोड़ के आ सार सरोजनी के पीछे ले जाला सरवा कहीं बाप रे बाप माय हमर छोटकी दियादनी के भाई भौजाई आबे हम सब कुछ ओरिया लेले सब काम उम कर लेले खानो उनो बना लेलिए है अभी तक से हमर दियादनी नहीं एलन कहाँ रह गेलै नहीं रह गेलै कहले कि जाइ छी ओकरा बौआ ढोरवा बौआ के जाइ छी बोलाबे लागी मौस कबे आबे ला अभी तक से न बौए एलै हन न हमर दियादनी एलन ये दीदी कहाँ रहबै हिनका तऽ पते छन कि आइ हमर भाई भौजाई आबै है ताहि दुआरे अपना घर वाला के कहे ला गेल छलियै कि यौ मांस लिया आ ये एते दिन पर आबै है हमर भाई आ भौजाई तऽ केना नहि कहबै कि नीक नुकुत लऽ के बना के देबै आबि गेलै अपन बहिन के घर हाँ इहे घर है। दीदी ओरिया भूख लागल लिए छलै सब रास्ता देखियौ। नेट सुरकी भैया गोर लगै छै अरे अरे हट के रहो, हट के रहो। छी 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 छी। कितना घटिया नाम है तुम्हारा हेड सुर्खी पर सुर्खी ये कोई नाम होता है अरे गांव घर का नाम ऐसा ही होता है सीता गीता राधा की भैया, अर्चना अच्छा, छोड़ो, पूजा कोई बात हाँ, नहीं। ये नाम सब चलेगा पढ़े लिखे। अच्छा ई सब छोड़ा बैठा बैठा था बैठा हाँ बैठ आ बैठा बैठो भौजी OMG ऐसा चेयर जा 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 टूटा हुआ चेयर और इस पे मैं बैठूंगी अरे इस पे बैठने के लिए आई हूँ मैं अच्छा कोई बात नहीं वो टूटल है तो ऐ पर बैठो ऐ पर अरे! ऐ पर बैठो ऐ पर बैठो बैठो पागल समझ रखा है क्या इस पे बैठूंगी भैया अरे छोड़ा ना जिद क्या करे छो हाँ, ले चौकी पर बैठो, चलो। आओ चौकी पर चलो, चौकी आओ पर चौकी चलो, पर चलो। चौकी पर आओ आओ चलो। आओ चौकी पर बैठो चौकी पर बैठो अरे पानी पियो ये क्या है इसमें गद्दा कहाँ है ऐसे पे बैठने के लिए लाई हूँ अरे मुझे गांव घर में सही रहता है चौकी रहता है खटिया रहता है मचिया रहता है बैठो ना अच्छा। बैठो ना इस पर मैं इस पे कैसे बैठूंगी क्या इसमें कुछ गद्दा नहीं तोशक नहीं मतलब अरे ऐसे भौजी, बैठूं मैं अरे एना किया बजै छै अरे हमरा पास जे कहाँ रहतै गई? सेहे में ना हम गुजारा करबै का ले लिया अरे ई सब बात छोड़ू बाहर से आयल हो प्यास लगल है तो पानी पी लिया ये क्या है अरे वाटर है क्या है what is this water यार देखो तुमको तो पता था कि मैं यहाँ आने वाली हूँ तो इतना भी तो दिमाग होना चाहिए कि मैं बिस्लरी पीती हूँ इधर उधर का पानी नहीं पीती हूँ अरे तुम पागल हो गई हो मेरे बहन के घर पे आके तुम मेरे बहन को बेइज्जती तुम करती हो तो तुम क्या चाहते हो कि मैं आयरन वाली पानी पीऊँ अपना हेल्थ खराब कर लूँ अरे वो बात नहीं वो शहर में वो वाटर वो सब मिलता है ना लेकिन यहाँ वो सब नहीं है अच्छा। तो क्या करोगी तो नहीं है तो मुझे क्यों लाया मुझे बस बिस्लरी चाहिए भैया। मुझे बिस्लरी की आदत अरे है। सुन ना झगड़ा लड़ाई किया करे छै अरे उ शहर में रही आयल है तो ओकरा शहर के रहन सहन चाही अच्छा कोई बात नहीं धीरे धीरे भौजी सबटा बात सीख जेतै कहलियो बहन एकर बात के दिल पर नहीं लिया ई पहले से थोड़ा खड़ूस है अरे कोई बात नहीं अरे कोई बात आ नहीं दे आ गलिया खसी का मांस लगा ले लिए खस्सी के मांस आइए आई के खस्सी माय खस्सी के मांस लेते भैया हम भैया, जाके गोर चूल्ही पर लगै जाके छी। खस्सी के मांस बनावे नीके रहो नीके रहो जाओ जल्दी बढ़िया से बना अरे ये क्या है ये कौन है अरे ये मेरे बहनों ही हुए ये मेहमान हमर घर हुए वाला है हमर सिया है अहाँके ननदोसी होत को देखती हूँ। कचरा चुने वाला जो होता है, सेम कचरा चुने वाला सेम। तुम पागल हो, तुम्हारा दिमाग ना खराब हो गया। बहनोई के साथ इतना तुम बेइज्जती करती हो। अपने लोग का जो बाथरूम साफ करने वाला आया था ना, ऐसा ही आया था ना, पूरा बाल ऐसे ढक करके। दिमाग मत खराब करो। तो क्या बोलूं मैं, सलमान खान बोल दे इसको? अरे वो बात नहीं है, तो इज्जत करो ना कम से कम। मैं ऐसे इंसान को इज्जत करूंगी? ओ my God, इससे अच्छा तो मेरे घर का नौकर है, उसको मैं इज्जत नहीं करती, मैं इसको कहां से इज्जत करूं? भैया बहुत बात हो गया, बहुत बात आगे बढ़ रहा है, अब हम बर्दाश्त नहीं कर रहा। अरे चुप हो ना। अरे इतना दिमाग में तुम्हारा हिम्मत कैसे हुआ, मतलब मेरे सामने मेरे जोर से बोलने का? अरे तुम पागल हो गई हो। हो गया भौजी, हम माने छी हम पढ़ल लिखल छियै, दिल्ली में रहै छियै, एहि के मतलब कि अहाँ हमरा घर में ओए कन्या, ओए कन्या, बोलो साइलेंट रहिए, इसको जुबान पकड़ के खींच दूंगी मैं। मैं तुमको यहाँ पे लाके ना बहुत बड़ा गलती कर दिया। अच्छा तुम्हें नहीं लाना चाहिए। अरे मुझे पता होता कि मैं आई के रास्ते पर ही हाथ चलता है। हां क्या जरूरत पड़ेगा तो मैं तुमको भी लगा दूंगी। मैं तो साइलेंट रहो। अरे तू पगला के दिमाग तुम्हारा खराब है, दिमाग तू क्या कर रहा है? देखो ये लोग को बोलो शांत रहने के लिए, मेरा खून खोल रहा है, सबको मैं पीट दूंगी। सब शांत है, तुम शांत रहो। अरे चुप हो ना, दिमाग नहीं, दिमाग चलेगा, गाज चलेगा। हम साला के बहु मारलक। अरे क्या सबसे हम माफी मांगे छी। अरे शहर में रहले ने एकरा छोट बड़ के पता नहीं, लिहाज नहीं है। एकरा तमीज नहीं छै, तमीज नहीं छै जे हमरा बेटा के ऊपर हाथ छोड़लक हन। आज तक हम अपना बेटा के हाथ तो छोड़लो हन। तुम मुझे तमीज सिखाएगा? तुम मुझे तमीज सिखाएगा? तुम मुझे तमीज सिखाएगा? तोरी के अभी हम मार के भाई छेड़े कर देंगे। का समझती हो? हां शहर से है। ए बात बदतमीज है। कौन है सखरी के उठा के देसी मुर्गी बिलेती भाषा, देसी मुर्गी बिलेती भाषा। बाबू हट कर, हट कर, तोर साथ चलो रे, या साथ चलो छौ। हम कहने रहियो ना कि सिर्फ हम अकेले लेबो, एकरा नहीं बजा तो तू की कहै भाभी के लके आबा, भाभी के लके आबा। अरे इतने बदतमीज भ जेतै कि बहुत जोर बहुत छोट के कदर नहीं करते हैं। अरे चलो, ये तो लग रहा है कुत्ते का खानदान है लोग का, कुत्ते का खानदान सुगर के खानदान के छा, सुगर के खानदान के छा तू। अरे ये छोटी कौन है? हमरा से जवाब दे, तू सुगर के खानदान छा तू। अरे बाबू शांत रहते ना। अरे अरे दिमाग तुम्हारा खराब हो गया। कपड़ा कटल ओला तमीज में कटल छौ, मां बाप तमीज नहीं देलकौ हन। दीदी ते कौन है? भैया खाना पीना था खाला नहीं मैं जा रहा हूं। बाप रे कपड़ा देखो ना। अरे मैं 5 स्टार होटल में खाती हूँ, ऐसे कचरा घर में खाना खाऊंगा। ऐसे सुनना ना, हमर माल के तो झोली है ना, वह झोली है, माल के झोली के देला है, देला के नहीं देला आप यहाँ। हमरो मार पैसा बाप सरबा कहीं के यह सार सरोजनी छोरे, यह बदतमीज देखल फाटल है कमीज। अरे बाबूजी शांत रहते ना। हट हट हट, यह हाथ जब है यह नाक पोछे नाक, यह सार सरोजनी छलो रे, एकरा गेल छल बाजार से मीठ लाबै ला, एकरा बोले के तमीज नहीं छै। फाटल कपड़ा फाटल के पेट के हमरा के मॉडल बनायल छै। अरे तोरा इज्जत नहीं केलको, हमरा नहीं इज्जत केलक, हमरो पर हाथ उठा देलक साला से। अब दिल्ली में कॉल के मौगी से, दिल्ली में कॉल के मौगी तेहन बदतमीज है, तोरा मार बैसला हमरो मार बैसला। हमर बेटी दमाद आबे ओते मानदान तोरा सबके करे हो, जब भी आबे है तो कुछ न कुछ लऽ के आबे है, ते करे आई ते एक पानी वाला पूछे है कर पानी वाला नहीं दूर दूर के ना हमर भाई हो जाए 80 का मांस मंगा दी एने बदतमीज हो जाए। अरे बाबूजी थोड़े ना थूक के चल हम लोग पर थूक के जाओ पीछे लागल। शांत रहथिन ना। अरे की करबै, ओकरा पास दिमाग नहीं, हिनका सबके पास कॉमन सेंस नहीं। हां दिमाग नहीं है, दिमाग तो बहुत छले ते लड़ के गेलै आपस में हल्ला गुल्ला कर। अब कथि ले, अब कथि ले आली? जेकरा पास जितने दिमाग रही ततने काज करे। ओकरा सबसे हम माफी मांगे छी, हम क्षमा चाहे छी। माफी देखू, माफी नहीं मांगू। अरे बाहर परदेश विवाह के गलती है, तोहर कोनो गलती नहीं है। अरे उ बेचारी दिल्ली में रही आल है, दिल्ली के सोसाइटी खोजे छले। अब तुहे कह भैया, हम सब तो गरीब परिवार से छी, अब जेहन रहन तेहन सहन करे पड़े है। से बात सही कहै छै, ताहि दुआरे हम एकरा लऽ के नहीं आबै छलियै। हम मना करै छियै तोरा जे हम दाइ एकरा लऽ के नहीं आबै, लेकिन तू जिद करी छोड़ा। ए त बियाह है करती त अपना देश राज्य में करती, आय कहां से दिल्ली फिल्म में जाकर कोई। अरे गांवे देहात के है, शहर में जे रह गेले ना तें दुआरे उल्टा पुल्टा बात। बुझौ त ओ जा देसी मुर्गी बिलती भाषा है। कहियो बहिन, कहियो की देखी हमरा कहला कि जे बाथरूम साफ करे वाला लगता है खर्चा बचा। हमने जाने धरफर धरफर में लड़ाई झगड़ा भ गेलै, हम तोरा नहीं दऽ पेलियो उपहार। आब छोट बहिन छी। हां ए मांस भात बनाबै छै, मांस भात खा के जइया हमरा हियां से अब तू कहिया अयबा नहीं अयबा कोनो ठीक नहीं है। अरे एगो ओकरा रोड पर छोड़ देने छियै। भैया, हे। ओकरा बैठा के आयल छियै एखन। ई बात नहीं कतौ पर कहबै। ये हमरा बहिनो के मारलक है हमर बहू। नहीं नहीं, हम कथी ला कहब, अहाँ ई सब बात नहीं कहबै, एहि दुआरे कि हमर इज्जत अहाँके इज्जत, अहाँके इज्जत हमर इज्जत। आ ओहिसँ ठीक बौआ, छौ बहिन, हम चलै छी। हमर बात सुनू ना। की? देखू ओ बाहर प्रदेश में रहि एलै हन तऽ ओतऽ के कल्चर सीख गेलै हन। जब मिथिला में एलै हन तऽ ओकरा साड़ी ताड़ी पहनबा, हाँ, हाँ, आ ई जे कपड़ा जे पहिर के आनल, अच्छा, ठीक ऐसे है। लोग हंसत उसत। बड़ा देखै छलै। सीखते रहते ने यहाँ पर तऽ धीरे धीरे ओकरा सिखा आ हियाँ के भाषा सिखाओ। ठीक छै, चलै छी। नहि, हम चलै छी की? ठीक है, जा। ठीक है बाबूजी, चलै छी। खुश रहो, जाओ। मैं एल हूँ देखै छी ना। कपड़ा पहना सिखाओ ओकरा। अच्छा ठीक है। कहलिए अब ई सब के टेंशन छोड़ू, अब जे होय के छलै से भऽ गेलै। दीदी कहलियन कि मांस ललकै, चलथिन ना मांस बनाबै छी। ई पैसा रखू, भैया दऽ के गेलै हन। कथी खाना पीना बनेलहुँ यार नाश्ता में? सुबह में दाल भात चोखा बनलै, एखन मांस लाओ बनाबै। हमरा माल महिष देखे, लाओ खाना निकालो जल्दी से। चली बनाओ। बाप रे बाप, दर्शक बंधु अहाँ सब की देख रहल छियै का? देखलियै दिल्ली के मॉडल के? आँय, कते अपमान केलकै हमरा सबके। इहो ने बुझे रिश्ता में के लागत हमर, आ धऽ कऽ बेइज्जती शुरू कऽ देलक। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि कतौ जाइ छी करकुट मारे तऽ केकरो जे है रहन सहन घर दुआर देख कऽ, ओढ़न पहिरन देख कऽ नहि हँसैके चाही। रे अहाँ अमीर छी तऽ अपना जगह, आ ओ गरीब है तऽ अपना जगह। तऽ केकरो जे है गरीब पर नहि हँसैके चाही, बुझलियै? कहीं एहन नहि हुए कि एक दिना जे अहाँ गरीब भऽ जाउ आ ओ बेचारा अमीर भऽ जाए। ताहि दुआरे एहन गलती भूलि कऽ नहि करब।